देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि।
देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि
देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि
देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि
देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि
देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि
देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं पुत्रान् देहि सौभाग्यं देहि सर्वकामाक्ष देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि